या सामा लेबै ये ओ भैया जीवा हो भतीजबा जीवा हो माटिक सामा गढ़ल या सामा लेबै बड़ चिकन है सत भैया कुत्ता सब कुछ बेचै छियै हाँ या भैया भैया जीवा हो भतीजबा जीवा हो माटिक सामा गढ़ली बहिनो खेला चलली हो। नहि नहि कहि देलियै 200 से एको रत्ती कम नहि, इशारा कथी दै छी? नहि हम इशारा पिसारा पर बनाबऽमे मेहनत लगै है। सामा लेबै ये लेबै सामा? सामा हाँ। हाँ। तऽ उतारियौ तऽ देखै छियै। देखू ने, लिअ लऽ लू। कैला तऽ भैयाके औरदा बढ़बा वाला पबनी है। एहि पबनी ने लोक ढौआ कौड़ी के नहि तकैया। देखियौ कुत्ता है, सत भैया है, सामा चकेबा सब है। केना दै छियै? ई पैकेज अबै है। देखियौ एगो सामा छुच्छे खेलेतै से तऽ होतै ने, तऽ तीन चारि टा चाही। तऽ चुगला वृंदावन ई सब लोक अपने बनैला आ सामा चकेबा कुत्ता सत भैया सब मिला कऽ जे लेबै तऽ 950 रुपैआ लागत। 950? हाँ। बाप, ओहि समय हम अपने कला ने बना लेब। एगो ए तऽ नक कैला फल कहिया बनैबे तऽ पुछले कैला नक फल की कहीं के भागैया सा निर्लज या कहीं का एको रत्ती गुण है नहीं है। आब हमरा कहिया अपने बना ले, झूठो के जतरा बिगाड़ि देला। ले जा जा सामा चकेबा चाही बांस के रंग रंग डाला। चका सामान लेबै ये? सामा हाँ। देखो किनका देखू कनिका नहीं, यहाँ मन से देखू आ पसीन कर। हरियरका लेब कि गोरका लेब? रंग बिरंग के रख बेरबा यहाँ धर, देखिए। सत भैया सब है? सब है। बड़ बढ़िया सामा हब। हाँ वो सत भैया। कते ने दै छियै? पहिले देखू ने पसीन भेल? पसीन है, पहिले दाम कहियो ना। देखियौ एकर सामा के पाइ के जबी। सामा चकेबा कुत्ता सत भैया सब मिला के लेबै तऽ 950 रुपैआ। 950? हाँ। ओहि समय हम अपने से बना लेब। हाँ, गे, अपने साढ़े बना नौ सौ लेब। रुपया देते चा। मगर मुँह ने कान बीच ने दोकान, कते घमंड भऽ गेलै छौरी सबके। अपने बना लेब। केहन केहन गुनी के देखै छियै बनायलो अबै है तऽ एगो हमरा हाथ के रंगल ढौरल निकहा सामा किनल धोछिनिया सब। रुक तोरा सबके देखा दै छी हम। का चाही बाँस के रंग रंग डाला। ले भऽ गेलै, छोड़ दही। देखी तऽ अगरम बगरम सामा कते बना लेने छी, जे मेन सामा हुई से तऽ बनबही नहि आबै है। कथी करू? वृंदावन गैदिया गई भसत भैया सब चीज बाकी है। माय ये सामा बना दू ना। कथी भेलो गे? हमरा बुझे सामा नहीं बनी, बना दू ना। तोरा भी तऽ पैसा कथी बने है? आय अते अते के मेकअप तो बलबे आ सोना चांदी लटकबल अबै है, कुछो के लुरि ढंग है? ये माँ एकटा बात कहूँ, अहीं जकाँ सामा बनबऽ के कोशिश करै छलियै मगर ओहन नहि भेली। देखा दू। तऽ हमरो जकाँ कहाँ होय अपन? देखियौ सेम अहाँके डिजाइन है ने, आ ई पेट भेल अहाँके आ ई पोनाठी। आइ गे, तऽ हमर पेट कहाँ है? देखा तऽ तू पहिले। पोनाठी हब ने, देख छी। आइ गे, तू हमरा बेइज्जती करै छी? आइ ई माय बेइज्जती कहाँ करै छी? नहि होइए बनबऽ ताहि दुआरे कहलियै। सामा लेबै है। कथी गई सामा वाली? छोड़ दे, हम जाइ छी सामे किन लिअ लागी। माय अबै छी सामा देख के। हे गई, जो किना दे तो बुढ़बा से जो तू गेले सामा किने ला। एगो बुढ़बा कतऽ गेलै? ये सुनै छियै? ये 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 सामा वाली ये सुन, ये सामा किन दू ने ये। ए कथी से बात करै छी तू? हमरा ओहि सबके पास टाइम नहीं, बुझले? जाइ छी हम खाना खाए, ऑफिस जाब हम। ये किन दू ने, देखना मन भेल हम हल्ला करही सामा वाली। ओन्नी हल्ला करी ना तो जो किन ली। कह दिया ये ये हम लेबै सामा। सुनू ना, ये सामा वाली सामा भी खाइ है? हाँ तऽ सामा नहि बिकत। हमरा सामा लिअ कही, चलू ने हमरा घर। चल चल चल, हाँ चल। बहुते दिन से बाट तकै छियै से कहिया एतै सामा वाली। देखिया गुणी आदमी जे रहै है तकरा ई दिमाग रहै है जे किनुआ सामान धऽ कऽ आ चम चम डाला के सजैला। ये मोगी गेल सामा किनै ला। दाय के ओकरा बनबल ले आबै से गेल सामा किनै ला। गदैया एक जुग से सामा बनबै है, झूठा फूसा के बनैने है आ मेन सामान रहे सो बनैने ने है। गई हाँ? चल खाइ ला जाओ। अरे तू काट के नहीं खा सकै छी। सो हां जो ना करके खा ली है। सब अपने काम में बिजी रहे। सब दिन देख काटे मौगी, देतौ। हमरा लग पैसा नहीं हो, सामा किन्नाइ नहीं हेतै आ कहीं चुपचाप बनबै ले अपने से। तऽ हमरा कथी कहै छै गेल ग सामा किनै ले आ तऽ अपने से कहबै। आवत आई पहिले। हँ, तऽ अपने हमर बात थोड़े के ये है माय हमर बैसू एला। ला उतारि लै छी, बैठा वाला कुछो लाबा ना। ये बड़े नीक नीक चकमक चकमक करैया। कैला ने करता, बनैने छी आ बड़ मेहनत लागल है। गई दैया गई। ई डोली वाला सामा है। आ पालकी वाला नहीं बनेने छियै? है पालकी तऽ डोली दुनू बराबरे भेलै ने। आ हाँ ई कथी है? ई जोड़ी है। ए। जोड़ी सामा चकेबा, सामा चकेबा मतलब चारू मुड़ी एक ठमन छै। ए आ ई सब भैया ना? हाँ सब है। देखू ने जल्दी से लिया, हमरा दोसरो घर है जाइके। अपने बना लै छियै? जा तऽ अपने नहीं तऽ केकरा से बनबै? ए हम सब बना लै छी। हाँ माय किन दू ने यै? कथी हम किन दिअ? हमरा नहि कहब, बुढ़बा के कहब। बाबू किन दू ने सामा। केना है दाम? देखियौ हम सब जे है से एकटा आधा नहीं बेचै छी। हाँ पूरे मतलब कि अथी में अबै है पैकेज में, सामा चकेबा कुत्ता सतभैया सब मिला कऽ देब। हाँ भरि डाला ओकर 950 रुपैआ। है 950। देखियौ ने मेहनतो लगै ने, पकबै छियै रंगै छियै। है अते कहूँ महग सामा हतै? ये मेहनत लगै है ना। हाँ बुझलिए, सामा प्लास्टिक के है, कोनो फैक्ट्री में बने है, तब 900 950 हजारे रुपया कहतियै तऽ दै ला हमरा कोनो फर्क नहीं पड़ते। ई तऽ माटी के अपने हाथ से बनेने छियै तऽ कैला ओते बेसी दाम कहै छियै? देखू बेसी दाम नहीं है, माटिए के है तऽ ओहिने कते जरना लागल है, सलाई खर्चा भेल है, मेहनत लागल है, कुटने छियै, सच्चा कीन कऽ लैने छियै, रंग फैक्ट्री में बनलै ओकरा घोरि कऽ रंगने छियै, रौदा ओते देबे सेबे उगै है ओकरा सुखैने छियै। तऽ अहाँ तब अपन ना। खेनाइयो के हेबै जोड़ने ने? ये छोड़ू ना हे। हाँ, घर चलिया। 50 रुपया कम कऽ दियौ आ दऽ दू। अच्छा, ठीक है, 900 रुपया भेल। तोहर बाप कमा के हमरा पैसा देने है से 900 रुपया दऽ देबहो ओकरा? तऽ 900 तऽ कहि देलियै ना। ए माइटे के सामा के ओते दाम लगबै छियै, ऐसे बढ़िया हमर पुतहुआ बना लेतै आ ओहो में अहाँ से पहिले। कहि दैया गई बड़े पूरे गाँव ने हम देखै छियै, कतऽ जाइ छी तऽ अपने बना लेब, अपने बना लेब। गई बड़ लुरिगर छै तऽ बना कऽ देखो। हे उठि के जाउ अहाँ। कैला जब बड़ गुणगर है पुतहु तऽ देखाउ ना हमरा, यदि बढ़िया देखा देलकै हमरा से नीमन बना लेलकै हाँ। तब हम पूरे सामा चकेबा ओहिना मंगनी हारि जाब। अहाँ उठि के जाउ ना पहिले, हमरा उ काम नहीं करबै के है। कैला यार आइ लोक के देखबै छै उठि कऽ हम कैला जा, अखनी बनाउ सामने। ये बुढ़वा तोरे कतऽ लगै छै भऽ गेलै जहन। कैला ना बाबू बजतै है बुढ़वा धरे फंसा कऽ रखबै। पूरे सामा बाजी भेलो, अपना पुतहु के माटि छानि कऽ दही, हमहूँ बनबै छियै ओहो बनबै। गदैया हाँ ला देखो बाबू हाय। बात नहि बुझै छियै, हमरा बुते सामान होतै बनबल। हे तू चुप ना, ओकरा से तू बढ़िया बना लेबह। गजै सही में ओकरा नहि होइ सामा बनबल। पागले छै हैं? हे सुनू, हमर पुतहुआ अहाँ से बढ़िया बना लेलकै तब? बना लेतै ने हमरा से बढ़िया तऽ पूरे सामा चकेबा हारि जेबै। अच्छा ठीक है। हाँ। अगर जे कहूँ हमर पुतहुआ नहीं बनबा सकलै तब कहते 200 रुपया हमहूँ हारि जेबै। 200? हाँ, 200। ले बाजी पक्का। अच्छा ठीक है, लो। बजा। माँ गई बाबू यहाँ केहन बक छियै, दिमाग नहि हबा, हमरा बुते नहि होतै ओहन सामा बनबऽ। हे चुप ना, माटि दह आ सानतै आ साइन के तू बनाबा। ये कोना के मुगिया छी गई या सो नहीं होतै, हारि जाब। माटि हक ना घर में। हाय वा देख अभी तऽ सान के। हाँ तऽ ठीक है, चल हे चलू चलू उठू। चलू हे भगवान। चलू चल। आइ देख लै छै एकरो ताकत। चला ना। कतऽ चलते यहाँ कहै छी बाबू हमरा बुते ओकरा जगह सामान नहि होतै बनबल तऽ। कनिया तू कोशिश कर, कोशिश वाला के कहियो भी हार नहीं होए, जीते होए है। ककला छी हम ओकरा दौड़ पंगा लेके भनम बियाह हवा तब कहियो कि पैसा बनावा ने समा। माँ जी का समा बनैया नहीं भेलैया। कहै छै भगवान। ए, हाँ कथी भेल गर्मी? चला ना चला ना बढ़ा ना गाड़ी। हार भन तू हार ले तो चल। ए भाई सब एकेटा बात केला बोलै छै। गै दैया गै केना है है मुइत कऽ रखने गै। याबा ने याबा। ये ने बनबै है। ए देखू ना अहाँ तऽ नहीं बढ़िया बना देलकै तब हमरा। 200 रुपया धरू, जीतल हमही छी। अहाँ पहिले सामा धरू ना पूरा। बनाबू। हाँ बना। बनाबा जल्दी जल्दी। रुक देखा दै छै तोरा सबके, हमर सामा देख कऽ दुनिया लोक लोभाइया आ ई बड़का सामा चकेबा वाला एलैया करऽ ला। देखी ना कते नीमन बना दै छै से मौगी। माय हम तऽ कहै छलियै अहाँके साँय बड बुद्धियार, मगर एक नम्बर के बकलोल हब, कोन जरूरी छलियै बाजी लगबऽ के? ए बे ए कथी मुँह तकै छ बनाब न जल्दी बनाब न बनाब कते क्यूट सामा बना दै छै जे बुढ़वा देख कऽ दतिया दतिया खस ए छोड़ दियौ मुँह बन छै लो लड़ू ने मुंगबा बना दियौ मुंगबा कतऽ जाइ छी भौजी यै ए जाइ छलियै एंढे महा समा नहि खेलबै रातिमे हँ खेलबै कि केला नहि खेलबै समा बनैली या हमर माय से बना देत समा अहाँ बना लेलियै हम तऽ किनली या किनलियै हँ। ककरा लऽ ई हम काल्हि एखन किन लेलियै एगो मोटकी मोगी आयल छलै कते महग समा दै छलै बाते छोड़ि तऽ दियै अहाँ लेलियै नहि हम काल्हि एखन ए किन होते लू ने तऽ साँझमे आबि खेल हम जाइ छियै होते ए देखू ना हमर देखू सामा ई अपना पुतहुआ के देखू के जीतल के हारल से कहू लू तऽ अभी तऽ बनाबिते छी ने हाँ बनाबिते छियै 10 गो दिन बनेबे तऽ सामा कई दिन खेलेबे ए लाउ ने जल्दी सँ हारि गेली हरुआ ई वाला हमर है हौ की कहू सोचने नहि छलियै कि हमर पुतहुआ हारि जेतै सोचने नहि छलही ना नहि। वएह देखी ने अक मक चौक चीरा बनेने हँ आ ये तऽ जेहने अथी बनबे तेहने कथी यकमक चिक तब तो ससुर कैला बाजी लगेल कौआ 200 रुपया निकालैया देखी कहै छलियै बाजी नहि लगाउ नहि लगाउ तैयो लगल आ दियौ 200 रुपैआ भरि गाँव के छिच्छा है जखने कहबै सामा लेब ए अपने बना लेब लूरि ने ढंग आ सबके 200 वाला बात सच्चा पर बनबै छियै से आ हाथ से बनै है से डिजाइन देखू आ ढौआ धरू खौसी वाला बुढ़वा कोनो करम के नहीं कोनो हगना नहीं तन हम कहै छलियै नहीं होती बनबा लागी तऽ बड़ गिरथान बनै छल गो घर वाला ओही बात तऽ ओनी ओनी कथी तकै छी दही ने पैसा या ए ढौआ लाउ ने या ला मोना या माटी ले मुंह पर तोड़ दू टाटी वाला के हम कैला तो देते हार तऽ गेलै ना आइ दिन से एहन मजाक ने केकरो से करब बुझलियै ठीक है जाओ ना जीत गेल तऽ कैला ओते हाँ, जीते गेली ये बढ़िया खाना से दऽ दू ना। कैला दऽ दू तऽ 200 रुपया मंगनी के लेलियै या हाँ देखले ने अभी बाजी नहीं रहती लगन तो कम से कम एगो सामा तो चलि जेती ओहिमे 200 रुपया के अभी हम बाजारो कर लेती आ 200 रुपया ओने फोकटे में चलि गेली साफ के पागल है कैला मार छी बाबू हां नीक बात कहिया तनका लोग भक हे। भक के ओते महग 900 में सामान हेतै किनै ला देखा हम अपन दिमाग लगेली 200 रुपया में ओते सामान बना के मोगी चलि गेली भैया हां ये my अपना कहलिए कर बुझबे न कलिएगा अपना सब भाई तू बुझबे केना खाली तोरा महगाई पर जेतो दिया देखी बनल सामा के 900 रुपया दाम छले आ अपने हाथ से बना के गेलै गा तेकर दाम दुइये से देखली दिमाग के खेल माय ये बाबू के दिमाग तऽ बड़ तेज हवै हम तऽ कहै छलियै एक नंबर के भकलोल होय हाँ तोरा तो ओतने रहता ध्यान खाली बुढ़बे भकलोल है भेलै ने बड़े छल फर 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 करै मुँह तोर जवाब भेटलै ई बिकलो समा कि नहि ले कैला ने बिकाइत देखी ने तोरा गाँवके जब बनठाबा छलौ हँ हाँ तकरा घरे लगल बजा कऽ की नहि छी आ लगलै मारि कऽ जे हमरा बड़ नीक अबैया बाजी लगा लेली 200 रुपैआ जीत कऽ जाइ छियै मुँहमे कारी पोति कऽ कैला हँसै छी गा गई उल्लू 900 के तोर समा हम आय आ भरि दिन बैठ के आ 200 रुपया तो जीत गेल तऽ कहै छै हम जीत गेली सोच ओकरा फायदा भेल कि तोरा कहते गलीते तऽ 900 रुपया लगतै आ बैठ कऽ बनेलियै तऽ 200 मे सही कहले गए गए कोढ़ीबा केहन आदमी है जाइ छियै जम्मे समा के तोड़ि देब ई हमरा चकमा देत आँय देखला बाबू देखियौ तऽ माय जकाँ भेलै ने आब सिंह बना देलियै आ गए गए धोछिया ही सा रे बंठवा रे तो कथी बुझै छी कमजोर कलकतिया वाली के अरे मारि केना करैले हम मार नहि करू तऽ कही तऽ हम 900 के बेचे चलिया हमरा बैठा के सामा बनल के 2-4 हजार सब बेसी के काम के लिए 200 में हम जाइ चलिया तऽ हम एली बाजी लगबै ला कि हां लगेलिए बाजी तऽ यहाँ कहलियै हमरा कीनल आ यहाँ बजेलियै कि हमरा बाजी खेलबला तऽ यहाँ अपने बाजी लगैलियै तऽ कैला एलियै बज तोरे ए ए ए ए ए देह पर लत अरे ए शांत- मौगी छी मरद छी यहाँ देह में नहि भीड़ हमर बात सुन शांत हो शांत हो की भेल देखियौ तऽ बौआ हमरा बजा कऽ हम सामा बेचऽ वाला आदमी बेच कऽ गुजर करै छी हाँ। हमरा बजा कऽ अपना पुतहुआ सब बाजी लगैलक भरि दिना बैठा कऽ सामा बनैलक बनबैलक आ 200 रुपया दऽ कऽ विदा केलक तऽ बाजी अहीं रखलियै ना हाँ बौआ हाँ पहिले हम हमरा कहलक नीमन बनबैया भरि गाँवमे लोक अहिना ताना मारै ठीक है छल तऽ बाजी अहाँ रखलियै बाजी हारि गेलियै तऽ बाते खत्म है ना केना बौआ हे ध्यान से सो कनि देखिया वहूँ केकरो बेटा छी हमरे बेटा है तऽ यही के बेटा है बौआ सुन जब हम बनैली या 900 के सामा बेचै छी ओहि अनुसार से बाजी राखऽ चाही ना। देखू, ओ अहाँके सोचऽ पड़लै, बुझलियै? आ अहाँ जे सामा बेचै छियै आ सामा बनैली आ तोड़ै छियै, सामा तऽ एकटा देवता होइ है, आ तेकरा साथ अहाँ एना करै छियै। ए, कोनो देवता नहि हम बुझबै, हम तऽ तोड़ि अगर जे तोड़ ले तऽ टांग तोड़। छोड़ो, निकलो ऐसे। ढोआ लान। कथी के ढोआ? अहाँके बाप हमरा गला काटि लेलक, भरि दिना टाइम लगा कऽ हमरा जे है से अहाँ 200 रुपया अपने बाजी रखली, अहाँ अहाँके बुद्धि खराब हवा। निकलो ऐसे। ये काकी है, 200 रुपया लऽ कऽ चलि जाओ, अगला साल आबि ने तऽ ओहिमे दऽ देब। अगिला साल के बात नहीं है, जेना हेतै तेना छोड़ि दही। लोक भैया के औरदा बढ़बै है। ए, हमरा बहिन बना लू अहाँ। ए बना लू ना, एकरा लगी शराब पीबै, एकरा लगी शराब। हे भगवान, बनठबा के बजर गिर जाय। हे भगवान, कहीं का बच्चा गिर पड़त। ए, आ कोन खेल रहे छै खेली? हम थोड़ा ही खेललिए, खेलल के मौगी तऽ हमरो खेले में इंटरेस्ट आबि गेल तऽ हमहूँ खेल लेलियै। अपना आदत नहीं सुधरतो तोहर।